बाबू। हाँ बुआ, कह ने। बाबू, कहलियै कि जे काम खातिर हम आयल छलियै से काम भेल? हाँ, बुझ जे भऽ गेलै, टाइम देने है ओ आदमी, बुझलियै? हाँ। कहलकै देबो, लेकिन तोरा पाइ दैत हमरा बड़ा मन खुटकै। आइ हो बाबू, एगो बात कह तऽ तू तोरा अपने बेटी के पैसा दै में कैला मन खुटकै ह? हमरा पैसा हेतै तऽ हम दऽ देबो ने तोरा। देखी बौआ, तू हमरा पाइ देबे नहीं देबे तैसँ मतलब नहीं है। हम जे तोरा पाइ देबो तो तोरा हम थोड़बे कहबो हमर पैसा धैये दे। बात की है, आब तो लै छै अपना ला नहीं, तो लै छै अपना सौतीन ला, ओहि दुआरे हमर मन खुटकैया। आइ हो बाबू, जेहने हम तोहर बेटी भेलियै ने तेहने ओहो तोहर बेटी है, बुझलह? आ कनका हमरा मदद तू कऽ देबो तऽ की भऽ जेतै? देखी बौआ, ओकरा जे धिया पुता होतै तऽ तू कैला बुझै छी जे हमरे धिया पुता रहत, ओ हमरे कहल करत? केहुना आयत ओकरा होते ने तऽ ओकरे रहते उ। हौ बाबू, कैला तू जे से सोचैत रहै छै? आँय, हम बुझलियै कि ओकर संतान हमर नहीं कहेते, हमर घर वाला के तऽ संतान कहेते ना, हमरा उहे में खुशी है, बुझलह? घर वाला के संतान कहत हो तऽ घर वाला के घरे कैला छै पैसा नहीं, ओकरा काहे ने कमेटू खटत? आँय बाबू, एना है बात की छोटी के निकेश के बौआ भऽ जेतै ना तब हम बाहर पठा देब ओकरा। अब धिया पुता होबे में टाइम है, आ एते दिन तो घर ही बैठेने रहबी तऽ मान ले जे होनहारी हेतै, हॉस्पिटल जाय पड़तै तऽ ओकर खर्चा के तीरतै? ओहुला हमरे लए एबै। हौ बाबू, आब तोरा हम नहीं कहब से है ना, है हमर खेत पथार उहे बेच के हम अपन काम चला ले, बुझला? एहि बाजे तू मात्र मदद कऽ दे हमर। ले ले, ठीक है, तू कहने हम पाइ देबै, जखन ते देती ने तखन ते तोरा हम दऽ दै छी। ले आब तो। ठीक है, तऽ हम चाय बना दै छियौ। हाँ, जाओ। आब एकरा हम कथी कही? ठीके है, जे हे एकरा नीक लगै छै से करू, कोनो बात नहि। दिअ तऽ हम देबे करबी पाइ, आ बेटी है, की करू। चाची, चाची। के हवे? बाहर आबू ना। कनिया तू आवा ना, बैठ ही। जा मुंह लटकैले छ कनिया, कुछो भेल होगा? हमरा कथी होते चाची, होते बझनिया क। आ कहली चाची, अहाँ तऽ हमरा घर दिसा घूमऽ फिरऽ नहि अबै छियै किया? ए कनिया, आब हम तोरा घर दिसा नहीं आबो। कहि रहियै चाची। कथी कहियो, तोर जे बन गेठवा हो, अपना दुनू गोरा के सबटा प्लान जानि गेलो। हाँ, तऽ हमहूँ अहाँके इहे कहै छी, अहाँ जे कहै छी हमरा करे के लागी आ करै छी तऽ उल्टे हमही फँसि जाइ छी आ ऊपर से थुराइयो खा जाइ छी हम। ए, हमरो ने कहीं लागि जाय, ओहि लागी कहै छी ओ हम तोरा जरे ओते साठ घाट नहीं रखबे। हमहूँ ने अहाँ जरे साठ घाट राखऽ चाहै छी, अहाँके बात करै छी उल्टे हमही फँसि जाइ छी। ए तऽ आब की करबो, ओकरा सबके ओहने छोड़ि देबो? ये चाची, केहन बात अहाँ बजै छियै? ये बिजली के हाथ लगेने है आ हम एते जल्दी हार मानि जेबै, अहाँके बुझाइया? ओकरा लागी तऽ असगरते हम काफी छी, तीनू प्राणी कने ठीक कऽ देली तऽ फेर कैला। हे कोनिया, तू जे जेते चिचियाइ छै ना, हमरा नहि बुझाइ हो तोरा बुते असगरे ओहि पोठिया के कुछो बिगड़े वाला है तीनू प्राणी के। हे चाची, तब अहूँ हमरा नहि चिन्हने छियै, हम तऽ सबटा जोगाड़ फिट कऽ देने छियै। आब अहाँ देखियौ पोठिया के साथ हम की की करै छियै। हे कोनिया, हे कथी कहले छौ, कनी हमरो कह न, हे कह न कनिया, कह न। ये अहाँके कहै के कोई जरूरी नहीं छै, अहाँ अपने कान से सुनबै। आ पोठिया एहि दुनिया में जिए वाला नहीं है, एते बात अहाँ समझ जाओ। देख कनिया, एगो बात, आब तऽ हम तोरा साथ में नहीं छियो, तू जे करै छा वो अकेले करै छा, कुछो जे हिना बिना भेलो तऽ ओहिमे हमरा नहीं फंसैया, हमरा बहुत डर लगैया ओहि सब से। ए चाची, अहाँ सनक डरबुक आदमी चाहबो नहीं करी हमरा। तेहन बात नहीं है कनिया, हम कथी कहलियो कनिया, जे कोनो हल्का फल्का काम रहतै ना तऽ सर सलाह देबो हम, ओहि लागी नहीं कोनो बात। एते बड़का प्रॉब्लम में छी तऽ अहाँ साथे ने दै छियै, आ छोटका प्रॉब्लम में रहबै तऽ अहाँ साथ देबै, ओ तऽ हम असगरते निपटा लेबै। उतर सरिया के उतर। सरिया के चल। चल चल बेसी दिक्कत होइ है। हाँ भैया। कनिया कनिया कहाँ कोई अपना देखो ना एकरा की भ गेलै। माय गे माय, ई अहाँ के कथी भ गेलियै? आ केना के भ गेल? हमरा कथी पूछै छी? पूछऽ के हवा तो भैया से पूछियो ना। भैया नहीं रहती ने ताई हम ई दुनिया में नहीं रहती। भैया तो हमरा केनो कह के बचा लेलक। भैया अहाँ चुप छी, पूछो तो बताउ ई सब एक साथ केना भेलै? कथी कहिया कनिया, ई खेत जाइत रहे, रस्ते में एकरा जे है से एगो गुंडा हमला कऽ देलकै। संजोग नीक रहे जे हम पहुंच गेलियै ओहि जगह पर, तब एकर जान बचतै। गुंडा के रहे जे हमहूँ ओकरा चिन्ह नहि सकलियै, कहला तो मुँह तू बन्हने रहे, लेकिन खैर उ गुंडा कोई होते तब पता लगा कऽ छोड़ियै ओकरा। भैया हम तो बेहोश भ गेली। गुंडा के छलै तू ओकरा नहीं चिन्हलह? ए, तू अखनी उ सब गप के छोड़, तू नीक जगह अखन दवाई भी रोखो, उ सही भऽ जो। आ उ के छलैया पता लगौनाइ हमर काम है, हम आइ ने काल्हि ओकरा पता लगा लेबे करबै। आइए ओहि घरारी पर हम भैया गेल छलियै तो कोई नहीं छलैया। ये दीदी चलि गेलै नैहरा, हमरा कहलकै अहियो रहत तऽ हम अहियो छी। कनिया जचकी नैहरा चलि गेल है? दे पोठिया तो फोन करियौ कनिया के आ बता दही से एना एना भऽ गेलैया, जे जल्दी चलि उठी। जाउ तो धसकी के फोन कऽ देबै। हेतै हम अबिते फोन करै छी। दे पोठिया। हाँ भैया। हमरा बुझा रहल है कि तोरा पर जे है ने कोई लागल हो, ताहि दुआरे आब कतहु जाइ छै, खेत जाइ छै या कतहु भी जाइ छै बाजार उजार, तऽ अकेला तू नहीं जो, कनिया के जड़ कऽ ले, चाहे टोल पड़ोस के कोई आदमी होते ताहिमे से केकरो एक आदमी के जड़ कऽ के तब जाए। अकेला तू आए के बाद कतहु नहीं जे है। होते भैया हम कतहु नहीं जेबै आब अकेले। अरे पोठिया एगो चीज बता तऽ, हाल साल में केकरो संगे तोरा झगड़ो विवाद भेल छलौ? हो भैया टोला में तो केकरो जोरे झगड़ा तऽ नहीं भेल छल, लेकिन घरे में भौजी जोरे भेल रहे। आ पीत लहर गेल ने तो एक दू हाथ मारो देलिए। रो हमरा बुझायो वएह तऽ नहीं एना करबो? नहीं भैया हमरा तऽ नहीं बुझाय, भौजी एना नहीं कर सकी। तो फिर आखिर एना केलकै तऽ केलकै के? से क्या न गेलिए भगवाने जानते अब हमरा साथ एना के केलकै से। ठीक है वही सब ला तू चिंता नहीं कर, कोई होते तो आइ निकालि ओकरा हम सामने में लऽ एबे करबै। अच्छा तऽ पोठिया हम जाइ छी, बुझलियै? आ टाइम पर तू दवाई तवाई खाइत रहिहे, कोनो तरह के दिक्कत होतो ने तू तुरते हमरा खोज। होते भैया हम तोरा खोजबो। दे जाइ छी। देखै छियै बाबू के कहबै एगो झाड़ू लऽ ल तऽ बात सुनै हमर, बढ़नी से पूरा माटी चलि जाय। के फोन कऽ दे हे, काम से काम ए घरे से। हेलो कथी मारे के प्रयास कयने है? केना कऽ कहियौ के छलै? नहि चिन्हलियै? माय के ओकरा फेस नहीं देखलियै? केकर नजर पड़ गेल अपना घर पे? हे भगवान, और घर वाला के गति हो गेलै। घर बैठ के की सब गति करा देलकै। ओ बाबू, बाबू ओ घरे कथी भेल? कथी भेलै घर? ओ ओकरा गोर तोड़ि देलकै। के के? ओ ज्ञान गेलियै कहे कि गुंडा सब मारे के कोशिश केलकै ओकरा। जान से मारे के कोशिश करने रहे? के मारते ओकरा जान से? टोला पड़ोस में कोनो दुश्मनी हो की? नहीं हो बाबू, ज्ञान गेलियै हमरा नहीं केकरो से दुश्मनी चल, हम दुश्मनी नहीं रहे छी। ओ बाबू सुनो न, हमरा हमरा घर वाला लोला चलाना, हमर ओकर मुंह देखे के। जेबे तऽ जेबे केना से पहिले कह न, ओना दौड़ते जेबे से तऽ नहीं होतो। जल्दी चला ना, हमरा ओकर मुंह देखे के। हम कथी करिए भगवान? सुन बौआ, तो कनी स्थिर रह, हम तोरा लऽ जेबो। अखनी ठीक है कि नहीं? जान बच गेलै ने तऽ भऽ गेलै ने। नहीं बाबू, हमरा तो अभी ना चला। हम गोरे गोरे जाब, लेकिन हमरा अभी ना चला। तो चला ना, चला ना जल्दी। अच्छा चल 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 चल, तोरा चाहे में भरोसा करके से। ये तू न पानि कोती खाइ के कते लेत लगबी हो, जल्दी लाओ ना। ई हम कथी देखै छियै? कोढ़िबा के तऽ हम कहने रही जकरा नीक से हाथ टांग तोड़ि दिअ के लागी, अपाहिज बना दिअ के लागी, लेकिन कोढ़िबा एहने छोड़ि देलकै। नहि कोनो बात, ओकरा तऽ हम फेर से इलाज करबै। कोठिया हाँ भौजी। जा, की हम देख रहल छी? केना के भऽ गेल? ये भौजी की कहू, हमरा तो जान से मारे के कोशिश केलके। ये बौआ, अहाँ तऽ छेबे केलिए तेहने, कोन जरूरी लोग से झगड़ा मोल लै के? आँय, शांत भऽ के घर में बैठल रहब तऽ नहि होत। ए भौजी, हम कहाँ केकरो से झगड़ा केलिए? हम तो खेत जाइत रही, लेकिन उ तो अचानक हमरा मारऽ लगलै। हाँ ये हम नहि बुझै छी अहाँ केहन छियै। बिना सेतियो को कोई मारि लेतै केकरो, बसागर्दी होइ है। ये भौजी, अहाँ तो हमरा बात पर विश्वास से नहीं करै छी। कथी हम झगड़ाओ आदमी अहाँके बुझाइ छियै? तऽ नहि, झगड़ो नहि बुझाइ छी अहाँ। अहाँ तऽ हमरे थुड़ि देलियै तऽ दोसर के अहाँ छोड़ि देने हेबै ओहिने ते। भौजी, अहाँ उनके हमरे कहै छियै, एहन हालत है तैयो अहाँ हमरा बात कहै छियै। तऽ कथी करू? अहाँ खातिर हम जाउ दुनिया से लड़ाई झगड़ा करऽ के लागी तऽ अहाँके बड़ नीक बुझाइ। लू आराम करू अहाँ। हमरा घरे के आदमी हमरा पर विश्वास नहीं करे है, दोसर केना विश्वास करते? वो तो भगवाने जानते हैं कि केकरा में गलती है। से कथी कहलियै? चूड़ी पास दवाई के पानी के लऽ के आओ तऽ।